मिथिला मे अवस्थित कोसी नदी पर बनत देशक सबसँ पैघ पुल। टेंडर आधारित राशि के केंद्र सँ भेटल स्वीकृति। सरकार एवं एजेंसी के बीच मे जल्दी हैत समझौता। 42 माह मे पुल के बनाओत गैमन इंडिया। कोसी नदी पर मधुबनी और सुपौल के बीच बने वाला देशक सबसँ पैघ पुल के केंद्र सरकार सँ हरियर झंडा भेट गेल अछि। दू लेन पुल बनेबाक लेल केंद्र टेंडर के राशि के स्वीकृति देलक अछि। एहि के निर्माण एजेंसी गैमन इंडिया और सरकार के बीच मे पुल के लेल समझौता के लेल सबटा बाधा दूर क लेल गेल अछि। 10.25 किलोमीटर लंबा ई पुल के लेल 80% जमीनक अधिग्रहण भ गेल अछि। पुल बनला के बाद मिथिला के 180 किलोमीटर लंबा नवका एनएच भेटत, जे जनकपुरसँ सटल मधुबनीके उमगाँवसँ शुरू भऽ कऽ सुपौल होइत सहरसाके एनएच 107सँ मिलत। एहि पुलके घोषणा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साल 2015 मे बिहारके लेल घोषित विशेष आर्थिक पैकेजमे केने छलाह। पीएम उच्चैठ भगवती स्थानके महिषी स्थित तारा स्थानके जोड़बाक सेहो घोषणा केने छलथि। ओहिके लेल भारतमाला परियोजना के दिस सँ पुल एवं सड़क बनेबाक निर्णय लेल गेल अछि। चूँकि पुल बनेबा मे अधिक समय लगैत अछि ताहि दुआरे सबसँ पहिले कोसी नदी पर बनय वला पुल के लेल टेंडर जारी कऽ देल गेल अछि। नियम के अनुसार गैमन इंडिया के चयन कयल गेल अछि, लेकिन गैमन इंडिया प्रस्ताव देने छलए कि ई जे तय राशि कयल गेल अछि ताहि मे पुलक निर्माण संभव नहि अछि। एहि के लेल सरकार आओर एजेंसी के बीच मे समझौता नहि भऽ सकल छल। ताहि के बाद एनएचएआई एजेंसी के प्रस्ताव के केंद्र सरकार के भेजने छलए आओर आब केंद्र सरकार दिस सँ स्वीकृत भेट गेल अछि। बहुत रास एनएच जुड़त। आब देखल जाउ उमगांव सँ बासोपट्टी, रहिका, मधुबनी, रामपट्टी, लोफा, सुपौल, महिषी, सहरसा के बीच 180 किलोमीटर लंबा नवका एनएच 227 जे एवं 227 एल एहि पुल सँ जुड़त। एनएच 527 ए दरभंगा जयनगर, 327 ई सुपौल सहरसा एवं एनएच 107 महेशखूंट सहरसा पूर्णिया सँ सेहो जुड़त। मिथिला के मधुबनी, सुपौल एवं सहरसा जिलाक सीधा लाभ भेटतनि। मिथिला, बंगाल एवं नेपाल सँ आवागमन सेहो लोक सब के सुविधा हेतनि। नेपाल, चीन, भूटान के कारण सुरक्षा नेटवर्क सेहो बनत आओर पर्यटक के संगहि आर्थिक गतिविधि सेहो बढ़त। दूटा अंडरपास सेहो बनायल जायत। देश मे नदी पर बनैवला सबसँ लम्बा पुल अखन धरि ब्रह्मपुत्र नदी पर अछि जे 9.25 किलोमीटर अछि। कोसी पर बनैवला पुल 10.25 किलोमीटर अछि। सुपौल के बकौर छोर पर 2 किलोमीटर तऽ मधुबनी के भेजा छोर पर 1 किलोमीटर अप्रोच रोड सहित 13.2 किलोमीटर लम्बा पुल के निर्माण कयल जायत। पुल मे दूटा अंडरपास सेहो बनाओल जायत। पुल के बीच मे बसल गामक लोक सब के सुविधा के लेल फुट ओवर ब्रिज बनाओल जायत। पुल 16 मीटर चौड़ा हैत। पुल एहि तरह से बनाओल जायत कि कोसी मे जहाज के आवे जाय मे कोनो तरह के असुविधा नहि होय। Bureau report, Mithila